लगा रहा हूँ, फोन नहीं उठा रहा, बात नहीं कर रहा। अभी तो मुझे लगता है कम से कम 6-7 बार से ज़्यादा 15 बार फोन कर दिया। आने लगता तो दिल्ली जा रहा है। ए, किया फोन हमरा तबाह करै छी फोन कर। क्या बात है, क्यों बार फोन कर रहे हो? सुनने में आया तो बाहर जा रहा है। हाँ, बाहर जा रहल छी। क्यों जा रहे हो बाहर? अरे कमाए जा रहल छियै। कमाने के लिए जा रहे हो कि मुझे छोड़ के ही जा रहे हो? मुझसे बात के कहलको तोरा छोड़ के? 15 दिन से फोन लगा रहे, फोन नहीं उठा रहे, क्या बात है, क्यों? 15 दिन से फोन नहीं फोन रोज मतलब कुछ कुछ बातें सबको पता चल गया, तो इसमें कोई डिसाइड करोगे? बैठू बैठू, बगल किसको नहीं थे। तो बोलो क्या बात है, क्या क्या चक्कर अरे क्या कमाए चल हम रहा जा। है? तुम कमाने के लिए जा रहे हो तो कमाने तो के लिए बाहर जा केला रहे हो तो जाए? मुझे बता के जाओगे कि दूसरा कोई आएगा बता के तब जाएगा? मुझे कह रहा है कि हम बतावे जिससे वाला तुम छलै बात करे समझ। तुम कहीं और दिल्ली उल्ली पता नहीं कहाँ जा रहा है, नहीं जा रहा है। हाँ, पता दिल्ली जा रहल छियै कमाए लेल। नहीं। तो कम से कम मुझे तो बता सकते हो ना, मुझे भी बताना जरूरी नहीं समझा आपने? सब बात जरूरी है, पर माने बताना जरूरी है। सब बात बताना जरूरी नहीं तो कॉल तो उठा सकते हो, कॉल क्यों नहीं उठा रहे थे? हाँ? कॉल नहीं उठाबै छलै, कॉल हम ज्यादा फोन नहीं रखै छियै आजकल। तुम्हें हो क्या गया? हमरा प्यार करते थे ना मुझसे, अब क्या हो गया तुम्हें? तुम बदल क्यों गए हो इतना? हम बदलऽ लागै छियै? अरे टेंशन सब घर आबै है ने तब तऽ बाहर। वैसे गांव समाज को इतना बातें पता चल गया कि मैं तुमसे बातचीत करती हूँ या तुम मुझसे बातचीत करते हो, शादी वादी का विचार विचार। आज मैं महीना 15 दिन से, 2 महीना 3 महीना से तुम्हें कह रही हूँ कि शादी कर लो, शादी कर लो। शादी के बाद खाली टाले जा रहे हो, टाले, आज करूँगी कल हम करूँगी, टालि रहल छी शादी के। अगले अरे महीने करूँगी, अगले हफ्ते करूँगी। ये हफ्ता हफ्ता लगा के क्या रखा है? शादी वादी के कुछ विचार विचार है कि नहीं है? मुझे शादी करना आपके साथ। देख, अभी हम शादी नहीं करबो, क्यों समझली? नहीं कर सकते शादी? घर में वैसे भी टेंशन है, शादी हम तोरा किस से नहीं चीज़ के लिए करबो। टेंशन? शादी के बाद तो टेंशन खत्म हो ही जाएगा ना। वह टेंशन तऽ मिटाबे देबै। शादी शादी के बाद नहीं होए टेंशन, घर में प्रॉब्लम है ना। तो तुम शादी करोगे ना? अभी कहाँ जा रहे हो? अरे बाहर जा रहल छी तो कमाए। बाहर से आके शादी करोगे ना? बाहर से एबो तब हम बतेबो, अभी कुछ नहीं बतेबो। मुझे अभी बता के जाओ। एक बेर कहलियो ना कि तो अभी तुम्हें नहीं जहाँ करबो। जाना है बता के जाओ, या तुम मेरे से शादी करके जाओ। तुम्हें जहाँ जाना है, तुम्हें मना हम नहीं। तोरा से अभी शादी नहीं करे वाला छी, समझली? क्यों नहीं करोगे शादी? कहि देलहुँ किस ना। बात के लिए नहीं करोगे? हम तोरा नहीं बतेबो। हम हमको नहीं बताओगे? क्यों नहीं हाँ। बताओगे हमको? हमको क्यों नहीं बताओगे? सब बताना सब बात जरूरी नहीं होई। क्यों नहीं जरूरी है? प्यार करती हूँ, इसमें हक बनता है जानना, हर बात जानना जरूरी बनता है। हर बात जानना जरूरी नहीं होई। क्यों नहीं समझलियै? जरूरी है? तोरा कथी करे के? शादी करने का है। शादी हम तोरा से नहीं करबो, समझलियै? क्यों नहीं करोगे तो- मुझसे शादी? किस बात के लिए नहीं करोगे? कहि देलहुँ ना इतने अभी। दिन, इतने दिन बात उत करने के बाद क्यों फेर नहीं कहै छौ करोगे? हाथ मत लगा। हाथ नहीं लगाएंगे तो क्या लगाएंगे? वैसे भी हमार महीना दिन से तो, 2-3 महीना से तो बात को टाल ही रही हो शादी के लिए। टाल रहल छियै। तो नहीं और नहीं तो क्या कर प्रॉब्लम आ जाए तऽ हम कथी करियै? तो इतने दिन से तो धोखेदारी में रख रहे थे मुझे। देख दादा, हम बाहर जाए वाला छियै, हर हर खटखट नहीं जाए बेर में कर, हमरा मूड हमर खराब नहीं कर। शादी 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 के सपना अथी केने छियै। तो तुम मेरे से शादी क्यों नहीं करना अभी चाहते? नहीं करबो हम तोरा से क्यों शादी। नहीं करना चाहते हो? तोरा- हाथ शादी? छोड़ तू। नहीं शादी करोगे क्यों नहीं? मैं तुमसे प्यार करती हूँ, तुम भी मुझसे करते थे, अब क्या हो गया तुम्हें? तुम बदल क्यों जाते हो बात बात में? तुम्हें दिल्ली उल्ली कहीं नहीं जाना, तुम्हें मत ना मुझसे शादी दिल्ली करना। जा, दिल्ली क्यों जाएगा। नहीं जाओगे दिल्ली? तुम्हें शादी करके ही जाना पड़ेगा। तो मैं कथी तुम्हारे कहले साथ ही शादी नहीं करबो तो? अगर तू शादी हाँ? नहीं करेगा तो मैं कुछ कर दूंगी, या जानून दे दूंगी या तो फिर थाने वाने में केस कर हाँ दूंगी। तोरा देव खारे के कह दिया नहीं करबो, हाथ क्यों छोड़। नहीं करोगे पहले शादी छोड़। तुम मुझसे? जाए दे। तुम नहीं जा सकते हो। हाँ जाए दे, हम नहीं जाऊंगे।